की करबै हर समय तऽ हमरा टेंशन कहलियै अबरी दाइ रामलालके बियाह पञ्चमीमे रहतै घरमे तऽ बियाह करब घरमे जे रहतै तब ने ओकरा हम बर तुहार सबके ककरो डेट देबै एतै देखतै देखा सुनी तब ने बियाह हेतै फेर ई जा रहल छै लगे ये फेरो ई जा रहल गोर लागलियो गोसाई का जी हँ आब जे छै ऐसे जाइ छी मैं ऐसे जी हजूर नहीं हजूर जी हजूर नहीं हजूर यस हजूर नहीं हजूर आब खाली अहिना अहिना हेतु सुन न तऽ तू एहिना करैत रहबी सब दिना हम घरमे असगरे मरबै एते टाके आश्रम छौ खेती पाती माल भैंस ई घर आश्रम हैं हम खटऽ नहि सकै छियै आब एहि घरमे तऽ की करिए हमर नौकरी छोड़ि दिया जागीर छोड़ि दिया बियाह कै छलियै अबरी घरमे रहबही ने तब ने बर तुहार सब एते देखै लए तू घरेमे नहि रहै छी तऽ घरमे रहबै तहीमे देशके सेवा हेतै एकटा बात बुझली म्या ओ हमरे आर का छियो ना जे दुश्मन सा हरान नहीं करे छो नहीं तो घर घर आबि के मारि देतो बहरिया जरूरी नहीं छै कि हमरा सबसँ पहिने अपन ड्यूटी प्यारा छै देश प्यारा छै बहरिया तऽ कते एतै जेतै जेतै अरे धन माल माय बाप नहि छौ प्यारा हम मरि जाइए राजमास करे खटे खटे बूढ़ भेलियै नहि सकै छै कोनो से काम कए कऽ आब छै एकर क्या कहि देतै खाय लए से नहि छै अरे कोइ बाबा दवा। धान माल का हम कपार पर का उठेना जाइ छौ कि तोरे ले छोड़ दे तऽ हम सकबै आब हम कहै छियौ अबरी घरमे रह बियाह कर के बियाह कर तो हाँ बियाह कर जे बात बजली बजली म्या बियाह हम नहीं करबो उ सुंदरी सका बियाह का कहानी है गोटे दिना टेंशन चल जाइए तब हमरा बहरिया से दोसर गोड़ा बियाह करते क्या तो इएह सोचबी तऽ एना एना हेता देखी म्या तोरा जे छै से हमरा एकटा नौरी आनि दिअ पड़तै हल्लाक बात छै छोटका बौआ जे पढ़बै छौ शहरमे हाँ ओकरा धूमधाम से बियाह करबै ओकरा बियाहमे घोड़ा घोड़सार हाथी पर बरियाती लेकिन अपन ई नहि करतै बियाह। बकरी पर लकनिया पहिने जेठ छी तू करबी तब ने छोटका बेटाके बियाह करबै रे हम बादमे करबै ओकरा जे छै ने करऽ दै टेंशन ले जाइ छियौ हम खूब नीके रहैया गोर लाग छै भैया अरे ना गोर लाग छै जुग जुग जी जुग जुग जी गोर लाग कोई ए, के छै रे गोर लागै छै माय रे के छै रे गोर लाग गोर लाग के चीज साहब रे गोबा कने तू हट कर रहा ना तो हटवा राखता ना हमरा तो आवे ना देखै छी कथी छै से नहि देखै छ पूछै छै के छियै अरे कोन नेता में जीत लिए रे बियाह करले नेते टा हमरा देखबै छ अरे ले बियाह के लिए देखै नहि छै बियाह कर लियै आ पढ़ाई ले देने रहियो से रे ओ तऽ आब लागि गेलक आब मन तऽ हम की करबै आब जाइत रहियै कहैत रहियै हमहूँ जेबै हमहूँ बियाह कर लिए तऽ ई के छी हम ओकर बेटी छै के रहबै कहै छै हम एकर बेटी छै के रहबै मैं बे पोती भेलो गे देखै नहि छी तोरे जकाँ केहन लागै छौ कते नीक रे देख 10 15 साल पहिने बियाह कर ली कि आइ काल्हि में कर ली बियाह आइ कर के आनलियै तऽ ई कतऽसँ एलो ई ई पहिले से छलै एकर मतलब से एकरा घर वाला दोसर रहा ओहिमे अहाँके जनमल छौ ई दोसर तऽ हम भेलियै घर वाला के दोसर तऽ हम भेलियै ने की एहन हिस्टोरी ज्योग्राफी या सोशल मीडिया या विज्ञान पढ़ने रही की भेलै माय ए मतलब ई कपार दोसर दब दियौ। अहे भीड़ नहि सकैया मेला ई मजाक करे छी कि ठीके कनिया छु मजाक करबे एना करके आनि कऽ ई सब पिन कऽ मजाक करबो तोरा सबसँ तोरा पढ़े ला देने रहियो कि बियाह के फैक्ट्री खोले ला देने रहियो पढ़ैत पढ़ैत क्लास में संगे रही हो तऽ केना हेतै आब की करबै तऽ कह तऽ। तोरा क्लास में संगे रहे एकरा बेटी केना के भए गेल ओए ककर बेटी छी गे हम ओकर बेटी छै ककर बेटी मारबो देबो कन पटा के मोले छोड़ा हमर बेटी छियै ई अगले हमर गरीब घरके छियै लड़की ई डरसँ झूठ बाजैए। हम गरीब रहियै ने तें से हमरा से शादी करलक। ए मतलब गरीब के उधार करे पाछू लगल छै माय। बड़का नौकरी में छै। जवन है जे आबि छी तू रे हमरा झरकाबै छी। तो बियाह कर के आनली तऽ आशीर्वाद देबह की? आब तू कहै छ ई तब को जो तू तू मुँह हूँ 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 करै छ की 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 की। रे जटका छेबे केले, तू ककरा पूछ के बियाह केली रे? हाँ आब की अरे कहबह? बियाह केली तऽ केली, आ ई बेटी कतऽ से लए के एली रे? बेटी तऽ कर छियै पहिलुके। कहै छलियै जे बड़ा रे रामलाल बियाह नहि करबी, खाना के देते बना के ले। एक एकटा माय आ एकटा बेटी लगे छोड़ा बड़ नीक काम केलकौ, जनमायल बेटी आ बनल गिरी ककरो ककरो पैर लगै छै, नीक केलकौ। आ एतेक दुख देलकै ने हमरा मन के लोलसा सब मने रहि गेलै ने। कहै छलियै हमर छोटका बेटा के बाप रे पढ़ै लए देने छियै, दरोगा बनतै दरोगा। कहै छलियै बियाह करबै, डीजे लए जेबै, बस लए जेबै, कार लए जेबै, एस पी कार लए जेबै, हाथी हसार लए जेबै, सब मन के लोलसा तू मने राखि देली। आब की करबै माय, कह तऽ देखलियै ने तोरा जे थाइन दुख जे कहबो ने, आब आनि लेलियै करि के तऽ आब की करबै? दुनिया में एते दुख वाला लोग छै तकर ठेकेदारी लेने छी तू? अहि ठेकेदारी लेने रहै। सब एलै केहन थोड़े लेबै। ढिठगर से। एहन एहन लड़की तऽ बहुते छै दुनिया में, तऽ सबके उधार कए दही माय गे। एकरा बहु के के बहु के माला गाँथि दे दे, नहीं माला लेने छै ने। तोरा घर वाला के की भेल रहो? घर वाला मरि गेलै, दारू पिए रहे बहुते, बीमारी में मरि गेलै। दारू पिए छलै तऽ पिए बेर में ना कहि गेला नहीं पिए बेर में, आ मरि गेलै तब हमरे भए के तोरा अथी अथी करै लए भेटला। कहै रहियै दारू नहि पिए लए, मना करै रहियै, हमरा बड मारि मारे रहे, घर में बंद कर कर के बहुते आ तऽ मारे। तू एल हा तऽ एल हा, एकरा कथी लेने नहि एलह? तोहि देबह 25 लाख टका खिया बियाह में खर्चा दी दा। एकरा के देखतै? एकरा कतऽ के छोड़ि देबै? ना ए हम अंगना घर में नहीं रहू, की आदमी हो हम नहीं रहू अंगना घर में। रे रामला। एते जे तोरा सरकारी नौकरी के का एते टका कमेगा, ए ढोसा का कुछ नहीं भेलै, हम नहीं रहबो अंगना में। आ तोरा एकटा टका अब हम नहीं देबो, रोकू नहि यौ। जे जे माने जो से करबो। आब के ओ भागि गेलै, चलि गेलै ने। अब सबटा ई भार हमरा कपार पर के मोटा झा देलकै रामलाला। कहलियै एकटा टको नहि पठेबै, आब कथी लए कऽ हम आश्रममे करबै? तू जे गेली कमबै लए, या गाँवमे एना एली 2 टाका लए कऽ एली। तब की करबै? आब एलियै तऽ कर तऽ कहलियौ तऽ आब। अच्छा एलै ने हूँ तऽ ओकरा राख, हम एकरा नहि रहऽ देबै। ओकर अगर मे एकरा एकरा हम बियाह शादी कतऽ से करबै, खिलेबै ए हम? माय, एकरा कतऽ पठेबै? ए कतऽ माय, कतऽ भीख जेतै? मांगै छियै अचरा पसारि कऽ, हमर बेटी के के राखतै? हमरा सिवा कोई नहि छै एकरा दुनिया कतऽ में। जेतै कहि दही। नहि, हम एकरा नहि राखबै, जो। माय आगे माय के बात करना रे, तोरा जे कोई बेटी रहतै तू केना करती तखनी? हे माय न, हे हमर कह तऽ। बेटी कतऽ रहतै? हमरा कोई नहि छै एकरा अलावा। आब तऽ करि काटि लेलै तऽ आब जोड़बै तऽ हमही ने सब कुछ। तू तऽ कमबै के ना ने लै छी। ओकर 25 लाख रुपया बियाह में एकर खर्चा हेतै, के पीटतै? कमेबै के ना। बेहोरेतै? कतऽ से हेतै? रामलाल आब एकटा टका नहि पठेतौ। माय हे कमाइ कमेबै, देतौ। कमेबै, हमहूँ कमेबै माय। आब कमेबै ने। हम सब कुछ काज उज सब करै छियै माय, हमर बेटी कतऽ आब देखी राखबै? ने, आब आब सब कुछ हेतै ले ने। एने सुनी, एकरा जो स्कूल में के दए दे, पढ़तै, पढ़ल लिखल रहतै तऽ कमो में भए जेतै। कब एकरा नहि छलै कोइ। हाँ तऽ तू आशीर्वाद देबी तब ने सब कुछ हेतै। आब आब तऽ जे करि लेलियै आनि कऽ तऽ। ए माय, माफ कर दियौ, जे गलती भेलै से गोर लाग माफ बुच्ची, गोर कर लाग दियौ। पकड़ पकड़ आ दादी हम छी। एकरा सिवा दादी घर में रह ले देना। चल, ले चल। की करबै, केलहिन तू हमरा जुलूम? आ ओ पैर पकड़ै छै, दुनूटा गोड़ लगै छै। आब एकरा हम रेबाड़ि के भगवान भगबै छियै तऽ ई पाप हमरा लगै छै कपारमे। आब भगेबी केना? कतऽ देखी तऽ कते नीक छै भगायल हेतौ। आ ओ बच्चा कहै छै गोड़ लगै छै, हमरा बाप मरि गेलै, हमर माय दोसर कए लेलकौ, तोरा बेटासँ हम कतऽ बौआ कऽ हम मरि जेबै, के रखतै हमरा, के खाइ लए देतै? आ जम ढेरबा छै। आ ओ बेटी भए गेल तऽ आब बौएतै तऽ ई कल्पनाइए वला बात भेलै ने। चल भगवानके हेतै, एकटा धर्म कमेलियै हम, नीके हेतै। लेकिन कमबै पर सुरता दे। आब केना तोहर ओ बेटी या केना ई घरवाली खेतौ, केना रहतौ, से उपाय कर। ओ चलि गेलै बीक से रामलाल, कहलकै एकटा आब कमाइ तोरा हम घरके नहि पठेबो। आब हम कमेबै ने, हम कमेबै माय, तू टेंशन नहि ले, हम कमेबै आब। अब जे करब ने कर तोरे कपर जरुआ तू हमरा की कह देला सब चीज में या लक्ष्मी के तू हमरा लात मारि देली तू हमरा की की जनमली हमरा कपार पर एकटा क्या के लिए एकटा पाछू से पछ लगुआ के ने ने एली ई टेंशन भेलै हमरा घर में मैं गे मैं तो ओना ठीके कहैत रहे आब तऽ हमरो से बड़का भाई टेंशन भेलै रामलाल भैया से चलि गेलै रिसा कऽ ओ तऽ आब पैसा कौड़ी भेजतै कि एबो करतै कि नहि तऽ कोनो अथी नहि छै ओकरा आब तऽ हमरा कमबै पर ध्यान दिअ पड़तै आब ओना नहि हेतै की करियै आब तऽ जाय पड़तै आब कतहु कतहु आब कहऽ पड़तै कतहु काम ताम दिअ सुनै छियै बेटी गे तू बढ़िआँसँ पढ़ियऽ लिखियऽ ठीक छौ आओर जानै छी एहि घरमे तऽ तू एकर बेटी छी ने आओर पढ़बी लिखबी ने तऽ कनि आगू बढ़बी बढ़िआँसँ तब ने सम्मान तो आओर तोरा बढ़िआँसँ हम पढ़ेबो लिखेबो ठीक छै बढ़िआँसँ ध्यान दिअ पढ़ैमे आओर पता छौ अखन पढ़ि ले आ दादी एतौ ने तऽ मतलब देखतौ तऽ गोसैतौ ठीक छै ने आ पढ़ि लिख कऽ बढ़िआँ इंसान बनबही ने तऽ बढ़िआँसँ तोरा बियाह शादी करबो बढ़िआँसँ ठाट बाटसँ समझलही आओर जाइ छौ हम पढ़ै लए पढ़ै लए जेबही तऽ जो ने ई सब कथी ए! किताब छियौ ई गणित छियै ई सबटा हमर राज काज छोड़ि देने छी आ हमे सुनै छलियौ दुआरि पर से सब बात तोहर सुनै छी हैं की दादी। कहै छली एकरा की कहै छली ना। तोहर खूब दिन डांग से बियाह करबह बाप कमेने छौ घर में दादी माय ये कहै छियै एकरा बढ़िआँसँ पढ़ै लिखै लए कनि आइ काल्हि पढ़तै लिखतै ने तब बढ़िआँ रहै छै शादी बियाह करैमे दादी हम अखनी पढ़ि लिखबो तऽ मम्मियो के इलाज करबो डॉक्टर जन घर तोरो कते नीक सोचै छै अपना आरके बारेमे हमरो इलाज करै छी आ माइयो के करै छै माय एकरा पढ़ै लए दियौ ने की हेतै पढ़तै तब ने कनि बढ़िआँ आदमी बनतै तऽ नहि तू जे कहै छली तोहर बियाह एहि घरमे ठाठ बाटसँ करबह एकर बाप ओना कतऽ कहाँ मरि गेलो तू हमरा बेटासँ केलही कमाए कऽ राखने छी एहि घरमे अरैज कऽ जे एकरा बियाहमे तू 25 लाख खर्चा करबही हैं माय ये पढ़ि लेतै तऽ ओते पैसो ने खर्चा हेतै पढ़ि ठीक है जो लेतै ने पढ़ि लेतै तऽ बियाह के लेल कनिए पैसा लगे टनगर पढ़ा कते दे छै ने जो ने दा- टनगर कते छै पढ़ा दे ने दादी के पढ़ा दे ने पढ़ऽ दियौ ने हे, दस जो किताब और ले जो जो काम टहल छोड़ि देने छै ओकरा जाय दियौ ने पढ़ै लए माय पढ़ि लेतै तऽ बढ़िआँ नौकरी उकरी करतै कनि आगू तऽ बढ़तै नौकरी करतौ पढ़ि लिख कऽ अपना लागी के हमरे लागी करतौ नहि ये माय देखतै बेटी छियै ने बेटी तऽ हम देखै छी सबके देखतै बेटीके दही पढ़ै लए आ तोहें बैठ कऽ एकदमसँ बेटीके सिखबैत पढ़बैत रहै छी तू एहि घरमे एलही देखली ने हमरा लगै छी आब हम की करी आ नहि करी ने हम खाली पढ़ैए के दिया कहै रहियै ओकरा और कहाँ कुछो करियै कहै रहियै बियाह खातिर सोचबै बढ़िआँ से बियाह शादी करबै गौरीके पढ़ैयो लए दही कुल्हा चुक्का अङ्गना घर बर्तन गोबर करसी रोपै लए कमबै लए धान काटै लए सब लुरि सिखा अखनी ओ बेदरा नहि तऽ काल्हि एते टा के बोझा हेतौ माथा पर कोई पूछतौ नहि हम करबौ नहि सिखेबै ओ मेरा हमरा अपने पोती छियै अखनी हम करबै। बेदरा छै किया एना कहै छियै अहाँके तऽ ओ पोती भेल ने खर्च नहि पड़ै छै ओकरा ओकरा पढ़बैमे लिखबैमे लत्तामे कपड़ामे कमेने तऽ नहि छियै घरमे तू नहि कमेने छियै से ओना तऽ पाछू लगल लेने एली नंगर कोच एकटा जपाल कपार पर किया उलहन दै छियै हमरा सुनैत रहबै उलहन पढ़ै लए दियौ टेंशन ने टेंशन घर हमे खटबै आ ई बाजार खसुआ एकटा दिन लगुआ कतऽ कहाँसँ एकटा लए आनलकै एकटा रामो लाल कनि आबऽ दे तू रामलालके तब मन ठीक कए देबो ये अङ्गनामे हम नहि करियो तऽ फेर कथी तऽ उलहन ओ आबि रहल छै उलहन किया दै छियै ओ जाइ अहाँके छियै छौड़ाके आइयो फोन करबै हम एकटाके पढ़ै लए देना छौ अपना ने मोबाइल देखैत रहै छौ सबटा काम हम करैत रहै छियै ई दिन लगुआ बिलटौआ नेना एलै दूटा बजहा सबके हमरा कपार पर के धए देलकै तऽ हम काज करै टेंशन। छियै ने अहाँ बैठल रहू ने अहाँ बैठ कऽ खाउ हम काज करबै हम काम करै छा तू बैठ कऽ खाइ छियै हम कमबै छियै हम आ बैठ कऽ खाइ छी तोहे दुनू माय पुत कहलकै केना ने तकर पे कमब काशी आ खा बिसना तऽ हम बैठ कऽ खाइ छियै काज नहि नहि करै बैठ छियै कऽ खाइ छी अपना तू। अहाँ सब दिना सबके लोकके आगूमे उलाना दैत रहै छियै हमर पोती नहि छियै हमर बेटी नहि छियै कहबै ने हमर अपन पोती नहि छै तोरा लगल आयल छौ तऽ की कहबै लोक कहै छै तोहर बेटा तऽ आइ क्या कऽ लेने एलो ओनऽसँ एकटा नेने एलो अनकर बेटी। तऽ लोग तऽ नीके ने सोचतै अहें तऽ खराब करै छियै बातके बोलैत रहै छियै जे लागल एलैए भिड़ल एलैए तेना करि कऽ बाजैत रहै छियै। नेने एलै ओनऽसँ एकटा माथा पर बोझा हमरा कपार पर नेने एला एकदम एते थाक किताब दए दै छै जोगे दाय पढ़िह तोहर बियाह करबो ने खूब डिंग डांग से करबो जेना घरमे कमिया न रह अरेज करा तऽ ओकर बियाह नहि करबै पढ़ेबै लिखेबै नहि ओकरो तऽ पढ़ेबै ओकरो हक छै पढ़ैके। नहि करिए हम एहि घरमे जा चाहे रामलाल के हम फोन करबै जे घरमे एना एना भए रहल छौ हम बर्दाश्त नहि कर सकै छियै घरमे। हे भगवान एहन दुख केकरो नहि दिअ की करियै हमर तऽ नसीब जे छै किस्मत जड़ल छै एकटा बियाह भेलै घरवला भेलै आ बच्चा भेलै आ मरि गेलै पी पी कऽ दारूपिया की करियै ई घरमे छियै ने गज्जन दुख सहि कऽ रहै लए पड़तै जब एकरा बियाह शादी करि देबै ने दोसरके हाथ पकड़ा देबै तब अपन हमर कनि जे ई छै ने टेंशन खतम हेतै दुख गजन सहि कऽ एहि घरमे हमरा रहै लए पड़तै ई बुढ़िया छै कते दिन जीतै एकर दुख गजन सहि कऽ रहै लए पड़तै जब मरि जेतै ने तब अपन ऐशो आरामसँ रहबै ई राजपाट तऽ हमरे हेतै केकर हेतै तब तक दुख गजन सहै छियै की करबै हमरा तऽ बेटीके खातिर हमरा बहुते एकदम दुख झेलै लए पड़ै छै। ए आना सुन तऽ बेटी के तू पढ़ा लिखा के ओना तुल कए देने छी आ बैठ के जे बेग फरियाबै छी कि काम करबही सबटा तब ने एकटा बेटी के जे पाछू लगल लए के एलही तब ओ बेटी के लत्ता कपड़ा खेनाइ पिनाइ पढ़नाइ लिखनाइ पुनतौ हँ? वेद नहि पढ़ै छियै ये भगवानके कहै छियै हमर दुख जे कते दिन पर खतम हेतै दुख हमर अहाँ हमरा गजन करू मारू कुछो करू लेकिन हमर बेटीके नहि छोड़बै हम बेटीके राखबै लेकिन जतऽ रहतै बेटी के तू नहि छोड़बी नहि छोड़बै ओ काम कतऽ छोड़ देबी हमर राजकाज छोड़ देबी लेकिन अपना बेटी के तू लए के संगे आयल छी तकरा नहि छोड़बी। नहि जाइ छियै काम करै लए हम बेटीके पढ़ेबै लिखेबै आओर बढ़िआँ से धूमधाम से बियाह करबै चाहे बाप जे के भए बेटा रोटा धूमधाम से बियाह करबी ए तू वएह बात बाजै छी हमरा कपार में लाइट नसै छी एकटा संग लगल लए आनने छै धूमधाम से बेटी के करबै। कते उलहन देबै दैत रहियौ हम जाइ छियै काज देख करबै। बढ़ैत रहै छै काम छोड़ि दै छै ना आ बेटी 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 हाय बेटी बेटी के नहि छोड़बै बेटी के एना ओना देखो तऽ देबो एकहि चोटमे हम खेंगारि देबो।